शादी में तोहर जान गे आ डीजे बजेबौ सारी रात गे। अबै छियौ बम्बई से शादी में तोहर जान गे आ डीजे बजेबौ सारी रात गे, आ डीजे बजेबौ सारी रात गे, डीजे बजेबौ सारी रात गे। आ दोसर सैया मिलते हमरा बिसरि गेल छौरी आ प्यार वाली सारी बात गे। गे दोसर सैया मिलते छौरी बिसरि गेल हमारा प्यार वाली सारी बात गे। गे धोथिया ऐ केहन तू निदर्दी बेदर्दी भऽ गेलही जे तोरा से हम प्यार मोहब्बत केलियौ आ हमरा छोड़ के दोसरा से विवाह तू रचा रहल हन। उ तऽ भल कही टेंट वाला के जे बेचारा हमरा फोन केलक हन जे तो जान के शादी भऽ रहल हन, तब जाकऽ हम जे ट्रेन पकड़ कऽ जे है वापस जा रहलियै हन, हैं। लेकिन ई शादी हम हरगिज नहि हुए देबै, ई शादी के हम बर्बादी कऽ देबै, कियाकि ओहि छोरी से हम प्रेम केने छी, प्यार के बात केने छी, इजहार केने छी। आ पढ़ाई लिखाई छोड़ कऽ हम जे मोहब्बत के फेरी में जिंदगी बर्बाद कऽ लेने छी, ओ शादी हम होय देबै? हरगिज नहि हुए देबै। ताहि दुआरे हम जा रहलियै हन जिद्दी आशिक बनि कऽ। जखने ओ दूल्हा पहुँचतै ओतऽ कि ओतऽ लाश गिरा देबै, लाश गिरा देबै, अपन बंदूक के सबटा गोली ओकरा सीना में घुसा देबै। ए, बुझब कोने किया छी आइ? देख तो आइ शादी के दिन छै से अहाँ कान रहल छी किया? सबेर सकाल से सजतो सबेर तो तैयार होइतो बर बराती जेते सबेर सकाल, आ से यहाँ कान रहल छै त खुशी के बात है तब। भौजी अहाँ जानते छियै हम ढोरबा से प्यार करै छियै आ तब अहाँ हमरा हुनका से दूर करै छी। ओ केकर नाम लै छी अहाँ? केकर? ओकर जे कि अहाँ के छोड़ के चल गेल परदेश, ओ तऽ चल गेल ना परदेश मुंबई, आ से ओकरा याद में अहाँ कान रहल छियै। आ यहाँ के शादी बियाह य ई काम सब करके नाक नहीं कटबा ओकरा याद कर के। अगर ओकरो अहाँ से प्रेम रहतै ना तो पहले अहाँ से बाबू, अहाँ के बाबूजी से बात करके हाथ रहते अहाँ के मांग लेने। ओ तऽ हिम्मत छल नहीं ओकरा, किया कि उ अहाँ से प्रेम नहीं केने छल। अहाँ झूठो के आंसू बहा रहल छी, बहा रहल छी कहलकै जे। भौजी अहाँ कोशिश करबै तऽ सब भऽ जेतै। हाय हम कथी कोशिश करू? आय वो हमरा तऽ बात कऽ कहने रही अगर प्रेम करै छी हमर दाय से तऽ अहाँ हमर बाबूजी से बात करू, बात करू, हमर दाय के हाथ मांग लू। लेकिन नहीं, भाग गेल मुंबई छोड़ कऽ। इहा प्यार झूठो के खिलवाड़ के नहा के साथे प्यार नहीं केने य। ए हलवाई सोडा मांगे छै, कतौ रखने छै? बाबूजी हाँ। सोडा रखने छी हम किचन में। किचन में छै? हाँ। कहाँ हमरा मिलली? जाके देखथु ना, जाके देखथु ना, अबै छी हम, जाथुन। यह हमर डार्लिंग के घर है, ये है यो घरबारी। यो भैया छियो, भैया छियो हमर। ओ इधर छिए यो सरकार, आज गेलो हम ही छी डीजे वाला। एते लेट किया भेलै यो? आय एते लेट किया केलिए? की कहै छी? तऽ भक्ति सब दैतिते ने, सवेरे दैतिते तऽ बाजा। एक घंटा पहले हम ट्रेन से उतरबे केलिए हन, डायरेक्ट बम्बईए से आ रहलियन हम। ओ एते लेट कऽ देलियै सब, के सब काम कर हमरा। बाप रे, अरे बाप रे। कोने चलू भोरे के टाइम, आइ एलियै कए बजे बाबू? यौ सरकार टाइम से नहीं अबै हम, आय कि अपने मने चलि अइयै? तऽ सबेर में कोने चले ना हम आयब। छोड़ू छोड़ू, आबि गेलहुँ ना केनाहितो। कहली की हाँ लाइन किधर से लेबै? लाइन लाइन जे पर लेबै। बाजा बजतै ओहि बाहर से लेबै लाइन। बाहर से? हाँ जनरेटर आयल छै ने। हम्म? जनरेटर सब जनरेटर पिकअप पर आ रहलै हन। रोरी भाई सुहो भाई के अहाँ तऽ भाई 7 बजे घिना देलू हमरा। यौ तत्काल हम लाइन के जोड़ दै छी आ बाजा बजत आ जनरेटर एतै तऽ धीरे धीरे जे मरकरी लगैत रहतै। लाइन के कोनो गारंटी नहि रहै छै, जनरेटर लोक राखै छै किया? लाइन के गारंटी रहै छै? लाइन कोन घर में है? लाइन तऽ भाई सब घर में छै लागल, तऽ ओकर की? माइन माइन तार कोन है? लड़की जे रह घर में रहे तै घर में जाय तार। घर में छै माइन तार। ओ यहाँ घर में लड़की रहे है? के लड़की? जेकर विवाह होतै। अब कतौ रहै छै तऽ ओहिसँ की मतलब यहाँ? बुझियौ यौ हम माइन तार खोजि रहलियै हन, माइन स्विच ओतै है ना? जइया घर में छै ओ, हमरे। आब बुझलियै बात। माइन कनेक्शन हमरा जे पता लगै के चाही ना। बाप रे बुढ़ौरा बात के जे छिड़ियबै छलका। ऐं कोन घर कहाँ लाइन बुझक तऽ। असली घरमे नहि जेबै तऽ फेर डार्लिंग से केना भेंट होतै, डार्लिंग से केना भेंट होतै? फूल कुमारी हमरा देखते तखने की जे झड़क से ही गला में गला मिल लेते। ये फूल कुमारी, छलियै ये? हाँ ये फुलिया, हम अहाँ के ढोरबा। हम चिन्ह लियै, हमर भैया सब बियाह करै छथिन। केहन बेवफा भऽ गेली अहाँ, केहन बेवफा भऽ गेली? आँय, केहन निदर्दी भऽ गेली, केहन बेदर्दी भऽ गेली कि हमरा प्यार के ठोकरा कऽ आ यहाँ दोसरा से चाहे छै बियाह शादी कऽ के घर बसाबी? नहीं नहीं, हम नहीं चाहे छी बियाह शादी करे ला। हम भौजी के कहलिए, भौजी, हम ढोरवा से प्रेम करे छी, हम ओकरा सिवा केकरो से बियाह नहीं करब। भौजी हमर बात नहीं बुझलखिन आ दोसर लड़का से हमर शादी सेट कऽ देलखिन। एको बेर हमरा यहाँ फोन केली आय जे एहन दिन है, एहन राति है, घरबा हमर बियाह भऽ रहल है? उ तऽ भल कहियो टेंट वाला जे हमरा से जान पहचान है बेचारा के, उ हमरा फोन केलक हन जे तोहर डार्लिंग के बियाह भऽ रहल हन। ऐं? हमर गलती में एको रत्ती नहीं है अहाँ के। आ तोरा बियाह में हम जे ऑपरेटर बनि गेली हन डीजे वाला, ऐं? आइ तक हम बाप जना में बाजा बजेली? हमरा में कोनो गलती नहीं है। हम चाहे छी कि हम अहीं के साथ विवाह कऽ के रहू। सही बात कहै छी? ठीक है। सही बात कहै छी? ठीक है, मैं कहै छी। I love you Phuliya. I love you. I love you Phuliya. ए बाजा वाला भाई, की करै छी? रामलीला कर रहल छी बाजा लगा के? ऐं? हैं? कहै छलै जे माइन बोर्ड कतऽ है का लाइन वाला। तू दबाई के दोसरे चीज करी, रामलीला जाते कह रहल छी। बुझियौ। निकल तू बाहर, निकल तू। जा जा। बुझै छु की भेल। फुलिया। निकले ना कहै छियौ, निकल तू। फुलिया। निकल जा। ए फुलिया। फेर जा जा हे भागल के भाग भाग बात होइ छौ की? बाप रे बाप, तू अना क्या करै छी? तू राखल लेबै के बाजा के तार जुड़ले त बाप रे बाप रे बाप रे बाप। तोड़ देबो, प्यारा तोड़ देबो। बाबूजी, हम अहाँके बेटी से प्यार करै छी। अरे तोरी के। बहुत दिन से। जब अहाँके बेटी अठमे क्लास में पढ़ैत रहै तऽ हम जे वएह क्लास में हमहूँ पढ़ै छलियै का, आ ओहिके बाद जे प्यार मोहब्बत के बात करते करते बहुत बात आगाँ बढ़ि गेलै। चल तू निकल। तकर बाद हम बम्बई चलि गेली। की भेलनि? तोरा पाकी पाकी डालि देबो। ई ढोरबा आइ हमरा घरे अचानक है? भौजी। ओ के कहै छै रहै है, हमर पैर के पकड़ै छै या? हमर पैर के पकड़ै छै? अहाँ की करलियै आइ? भौजी। की? अहाँके ननद से हम प्यार करै छी का। प्यार? हाँ। अहाँ दूर जाओ। अहाँ अहाँ तऽ अपन मुँह नहि देखब। निकल जाओ हमर आंगन से। आइ हमर बुच्ची के शादी बियाह है। हाँ, अहाँ नाटक करलियै? आइ नाटक करलियै अहाँ? देखू, अखनी कुछ नहि भेलै हन। अच्छा। अखनो शादी अहाँ कैंसिल कऽ सकै छी। तोरा तऽ होइ छै की रे? बाप रे। मुँह ना घुराइत देबो मुँह। बाप रे। ए मुँह ना घुराइत देबो। ई प्यार के भूत उतार आ चुपचाप निकल जा। कुछ देर में बाराती आई तैया और नौटंकी नहीं करो हमरा घर में, मोर मेहमान के आंगन में आबि के, ठीक है ना? अगर ओतबे प्यार रही त अहाँ के तो छोड़ के बम्बई नहीं भाग दी। आबि के हमरा घरे हमर ससुर से हमर बुच्ची के हाथ बांधती। जब सब बात अहाँ जानते छलियै तऽ बाबूजी के किया नहि कहलियै सब बात खरियाइ कऽ? की कहियै? आँय, जे ढोरबा से प्रेम चले है बुच्ची के। तो की कहियै कि दाइ के कसला पर भाग गेलै बम्बई छोड़ के, से कहतियै? भौजी, अखनो किछु नहि भेलै हन। अखनो हम जे है फुलिया से विवाह कऽ सकै छियै। अहाँ के की लगैया? बुझलियै? अहाँ हुआ देबै, हुआ देबै यार? अहाँ के कोन भरोसा, कखन तो छोड़ के भागि जेबै अहाँ? कोन भरोसा अहाँ के, कखनो छोड़ के कोन रास्ता में भागि जेबै? हाँ, तऽ गांव समाज के सामने अपन नाक कट दिया अपन बाबूजी के। भौजी, अरे प्यार किया कोई चोरी नहीं, अरे चुपके से आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। पुरिया खातिर हम जे कनिया, हमरा एकरा मारत जा पहिले तो अभी शांत रह। बाबूजी। एकरा हम बच्चा। बाप रे। छोड़। बाप रे। रे बाप रे, की बजे तू रे? बाबूजी, छोड़ छोड़ छोड़। अखनो चुपचाप चल जा मार सब खाए से बचे के बाप रे बाप। भागे चल भागे चल तोरा तो बाप रे बाप रे मुंह ना खुले हे चल जा घुर के अपन मुंह ना देखे अब बुझली ने चल चल अथिया मुंह ना देखे कहियो देखलिए संस्कार बाबू अपने सब देखलिए आय प्यार करे वाला के की हाल होय है का यो सरकार जे आदमी प्यार कलके ना आइ तक ओकर बुझियौ इएह हाल भेलै हन का बुझली इएह हाल भेलै हन का हमहूँ जे है पढ़ाइ लिखाइ सभटा चीज चौपट कऽ देलियै माय बापके बातके टालि दै छलियै जे कहै छलै ओहि बातके नहि करै छलियै आ छौड़ीके पीछे बुझियौ कते टाइम देलियै आ से अब धोछिया छौड़ी हमर नहि भेल बुझलियै आ हमरा छोड़ि के दोसरा से विवाह रचा रहल हन बुझलियै देखलियै अहाँ सब प्यारके की सबक होइ है ताहि दुआरे अपने सब ध्यान राखू कि कोनो छौड़ी मौगीके चक्करमे नहि फँसब नहि तऽ जिनगी अहाँके बर्बाद भऽ जायत जेना हमरा बर्बाद भऽ गेल हन यदि अपन लाइफ बनाबै लए चाहै छी तऽ पढ़ू लिखू संस्कारी बनू आओर बाप मायके इज्जत आगाँ बढ़ाउ ई नहि कि छौड़ी मौगीके पिछाड़ी पड़ब आ इज्जत अहाँके बर्बाद भऽ जायत जेना हमरा भेल हन।